अरे आप कते दूर जेबै? कते दूर जेबै, आब कमे दूर छै, चलू ने। आँय? कमे दूर छै। कमे दूर छै? हँ। चलू। हम थकबे नहि केलियै, अहाँ थाकि गेलियै। अहाँके बैग नहि ने यऽ? हमरा पासमे बैग छै। तऽ बैगमे की छै? ज्यादा सामान छैहे नहि। बहुत भारी। कहाँ ज्यादा भारी छै? अहाँके ओनाही भारी लागैए हमर सामान। बहुत भारी लागैए। ओ हमर सामान छै ने, तेँ दुआरे भारी लगै छै। ओ अहाँके सामान छै, ताहि दुआरे भारी लागै छै? हँ, तेँ भारी लागैए। आँय? आ ओना भारी नहि लागै छै? नहि। आ चलू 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 चलू। अहाँ हमरा नैहरमे आबि गेलियै। हँ। इज्जत नहि यऽ? की करियै हम तऽ? तऽ चप्पल पहिर लिअ ने, हाथमे धेने रहबै, आँय? चप्पल नहि पहिनै छियै, आदत नहि ने छै। आ कहीं पहिनबै, खिया जेतै तऽ? आ नहि खियात ने, दोसर लऽ लेबै, पहिर लिअ ने पैरमे, आँय? दौ चलू ने, घर लग जेबै ने तऽ पहिन लेबै। गजब हाल छै, पता नहि केहन बुड़बक से बियाह भऽ गेल। आ पेंटो नीचा करू ने यौ, आँय? केहन चिकन तऽ छै। हमर संगी साथी की कहतै, आँय? अहाँके संगी साथी ओहिना कुछ कहैत रहै। चलू घर अहाँके पर। इज्जत नहि यऽ तऽ कनि हमरो तऽ इज्जत राखू ने। अहाँके गाँवमे हम ने केना रहै छी ससुर। अच्छा, एक बात, तो केहन चिकन तऽ छै, कपड़ा छै केना, हाथ में चप्पल छै। आ बुड़बक वाला काम नहि करू, बाप रे। ओ पेंट साथी साड़ी भऽ गेल कते छलै। टाइट केने छै यौ। बाप रे नीचो बाप। नहि होइ छै। ओ ई हम नहि देखै छलियै। बात छै, घर पर आदत छै ने ऊपर समेट कऽ पहिनै वाला। घर पर हाफ पेंट पहिर कऽ जे रहै अच्छा छै कनि ने। नीचे कऽ दियौ तऽ। हाँ? हाँ। भऽ गेल। आ चप्पल पहिरू। एते पहिनियै? तऽ पहिर। हे भगवान, उनटा बटमो लगेने छै शर्ट के, शर्टो नहि पहिरल आबैया, आँय? जा देखियौ, ये से है। जा, सबटा नाश भऽ गेल ने। अच्छा, कनि सरिया दियौ तऽ। सरिया? सरिया दियौ, सरिया दियौ। सबटा सरिया के कोनो चीज के ढंगे नहि छै भगवान देने, हँ? अरे छलै, हम केनाहितो कऽ पेन्ह लेलियै, की करतियै रहए? केना ए अहाँसँ नीक तऽ बच्चो पहिर लै छै 5 साल कहियो, एगो गो बटम देख के, हँ? आब हमरा नहि पेन्हाबै छै तऽ हम की एनाही करियै? रह दियौ, खुले रह दियौ। खुले रह दिअ? हँ, एनाही रह आ दियौ। चलू, रह दियौ, इहो ठीके छै। चप्पल पहिरू ने तऽ चप्पल हाथेमे रखने रहबै की? चलू ने, गेट पर जेबै तऽ पेन्ह लेबै। राख, पहिरू पहिरू, हमरा लग नहि चलत ई सब, हँ? एते हम चप्पल पेन्ह लिअ। हँ, पहिरू पहिरू। हम कहलियै ओ घर के मुँह पर जैतियै तऽ पेन्ह आबि लेतियै। गेलियै, आब कमे दूर छै, पहिरू, चलू चलू, जल्दी चलू, लेट होइ छै। आ चलू, कहै छियै तऽ पेन्हिए लै छी। हँ, चलू। चलू। आब भेल ने कनि, आब सीधा चलू, सीधा चलू, चलू। एना कऽ? हँ, सीधा चलू। तऽ हमरा एनाहि एनाहि ठीक लागै छै। चलू, जल्दी चलू, चलू। चलू। हमरा एनाहिते मे चिकन लागै छै। हँ, अहाँके ओनाही चिकन लागैया। रोड पर लोको सब देखैत हेतै, की कहैत हेतै, आँय? अरे की कहते जे हुनकर जमे अयलै हन। जमे आयल केहन हन। चिकन तऽ चलू छै। बूढ़ बाबा कहीं चलू। के। बाप रे बाप, हयै। रुकू ने। कोन छोरा मुसा सा बतिया लगै छियै? ए चल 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 चल, ए चलू ना। अहाँ तऽ इएह लए हमरा अहाँ पर गुस्सा चढ़ि जाइ कथी छै। गुस्सा आबैया, हाँ? कथी अहाँ कोन गुस्सा छोरा आबैया? मुसा से बतिया लगै छियै? कोन छोरा से मिललियै हँ? कोन इएह छोरा से इएह लए ने हम मिललियै? अहाँके साथे नहिरा आबैत रहै छी। अहाँ ज्यादा देखै छियै, हाँ? हमर नैहर छियै तऽ हम ककरो से मिल सकै छियै। नैहर नैहर छै तऽ अहाँ कोन छोरा मुसा से बतिया किया लगबै? अहाँ नहि मिलै छै अपना गाँवमे, हाँ? अहाँ नहि मिलै छियै ककरो? तऽ मिलै छै तऽ हम अपना गाँवमे नहि मिलै छियै? तऽ हमहूँ अपना गाँवमे मिल तऽ अहाँ छोरा मुसा से मिलबै? तऽ छौड़ा से मिल लेलियै तऽ कोन एहिमे दिक्कत छै, हाँ? आ चलू, कुछो दिक्कत नहि छै। हाँ, चलू। चलू। चलू, बड़ा दिक्कत बुझाइ। चलू ने जल्दी सन। चलते तऽ छियै। अहाँ तऽ बतिया लागै छै ककरो ककरो से। यौ, हमर नैहर छै तऽ हम बतियेबै ने, हैं? कहियौ तऽ अहाँ। लिअ ने, आबि गेलै। हम नहि बतियेबै तऽ अहाँ बतियेबै? अहाँ ककरो चिन्है गेल छियै की? नैहरा। हैं? बड़ा बड़ा गोर लागै छी मम्मी। खुशी रहू, खुशी रहू। गोर लागै ठीक छी। हाँ, हाँ, आबि ठीक गेलियै। छियै ने? हाँ, ठीक छियै मेहमान, बैठू। बहुते दिन पहिले तोरा लग। हाँ हाँ, बड़ दिन में आई छूट गेल छलै। हाँ, ने नहि नीक लागै छलै तोरा हाँ, बिना। बैठ, बैठ। बहुते दिन से की, मैच नीक से छूटि एलियै गेल ने? हाँ, नीक से एलियै। बतिया लिअ। बहुते नीक से एलियै। तऽ अहाँ एना किया करै छियै? हम रास्ता में बतियेबै। कुछो कलही नहीं ना? पहुन कथी लए खिसियाल हम नहि किछो केलियै, हम तऽ सीधे एलियै हँ तोरा लग। हम किया ने खिसेबै? पूछो तो, रास्ता में की करैत आयल हम? ऐ, हम की केलियै? आँय? हम की केलियै? हाँ, बाजू तऽ हम की केलियै? हम, हाँ, की केलियै हम? अहाँ की नहि केलियै हन? हम की केलियै? हमरा कहे वाला बात रहत हम कहिए देतहुँ रहे। हाँ, तऽ बाजू ने तऽ। आँय? कैलक किछो मेहमान? नहि सुनू। केलियै। सुनू, एने आउ। अहाँ एने आउ, ई हइये है। हम की एने आबू? हमरा तऽ तखन से गुस्सा चढ़ल यऽ। सुनू ने, हमरा कहू ने। के बोलियै? की कहलक? आँय? हमरा कहू ने, बाजू ने। ई कोन दिन छोरा छोरा से जे छै से मिल कऽ चुम्मा चाटी आर केलक रास्ता में? केहन कैलक? कब? बाप आगे किया कैलही? हम की केलियै? हम किछो नहि केलियै हँ, हाँ? अभी लड़की चुम्मा बुद्धि चाटी वाला केलियै आदत रह गेलै, ई तऽ आम बात छै। आम आब करबै। देखै छियै, हाय बाय मोबाइलो में करैत रहै छै। हमरा एते एते बुढ़वा की समझै छै छियै की? नहीं नहीं, बुढ़बा आँय? अब से गलती ऐसा नहीं करतै जाय दे उ तऽ आम बात है आ सब तू की दोसर इएह- के सही लगबै छी इएह लए ने हम एकरा साथे आबैत रहै छियै कहाँ कुछो करै हाँ, छै अपन चाल सुधारो ना चप्पल जे हाथ में लऽ के चलै छै बट्टम उल्टा लगा के चलै अरे ओ चप्पल तऽ हम खियाए दुआरे हाथ में लऽ लै छै जे खिया ओहिमे देतै दिमाग नहि छल आब दिमाग चलि एल सुन ना, नयका जमाना के फैशन छोड़ा छै। छोड़ा नहि बाजू अहाँ छोड़ा दुनू लड़ैत रहै छै। छोड़ा बाजू छै का सिखा दियौ बेटी के ओहिमे छोड़ा छोड़ा क्या कहै छै गे हाँ? छोड़ा- कोन छोड़ा छलै? बाजू। कॉलेज के दोस्त भेट गेलै ओ, जे पहिले पढ़ै छलै। हाँ, हाय हेलो कऽ लेलियै ओएह लए मुँह फुलेने छै अच्छा तू उनका सामने कोनो मरद देखै छै ने तऽ ओकरा गुस्सा बढ़ जाइ छै बुढ़बको बताह रहै छै तैयो सुनली बुड़बक बता सुनली। तू छैहे अच्छा रुक आइ उनका काल्हि हम दिमाग छै रुक उनका सम छोड़ा मेहमान सब मिलै छै। हाँ ओ कॉलेज में पढ़ै छलै ने हाँ। उहे पहिलुका मतलब अथी छलै उ दोस्त छलै हम कहै छी दोस्ते छलै या कोई भी छलै तऽ घर पर अइले आ मिलतै अच्छा समझा देलियै अब गलती नहीं करतै जाय दी तू गुस्सा रास्ता में दुनू आदमी आबै छलै ओहि जगह जे छै से बतिया लगलै भेंट भऽ गेलै तऽ बच्चा है की करबै हमरा लगन तऽ बच्चे छै आ ने से समझा दियौ समझा देलियै अब नहीं करतै नहीं तऽ हमर दिमाग आर खसके हाँ तऽ हम पीट पाटि कऽ छोड़ि छाड़ि कऽ हम चलि जाइत रहब चल नाश्ता पानी दिए पेंट पहिरे के ढंग नहि छै हमर दिमाग घसकेतै बच्चा लेखा चल।